नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा उपस्थित छी। और जेना कि सब सोचै छलथि हेँ जे ई कोरोना के वैक्सीनेशन कार्य जे छै, टीकाकरण कार्य जे छै से कहिया चालू हेतै, कखन चालू हेतै, तऽ अपने सबके बतबैत चली जे आइ मधेपुर प्राथमिक सह रेफरल अस्पताल पर टीकाकरण के कार्य चालू भऽ गेल अछि। टीकाकरण कार्य के उद्घाटन जे छै से मधेपुर के बीडीओ अर्चना कुमारी केलनि। फीता काटि कऽ एहिठमा जे छै से आइ उद्घाटन एहिठमा भेल अछि और तकर बाद जे छै से टीकाकरण चालू भऽ गेल। सर्वप्रथम अपने सबके बतबैत चली जे जतेक भी स्वास्थ्यकर्मी छथि से तिनकर टीकाकरण पहिला कयल जेतै और तकर बाद जे आम लोक सब छथि तिनकर टीकाकरण हेतै। तऽ ताहि क्रममे आइ सबसँ पहिले मधेपुर अस्पताल के चिकित्सा प्रभारी डॉक्टर अफजल अहमद के पहिला टीकाकरण एहिठमा कयल गेल। बीडीओ अर्चना कुमारी द्वारा फीता काटि कऽ अपने सब देख सकै छी जे उद्घाटन कयल गेल और तकर बाद जे छै से जते भी स्वास्थ्यकर्मी छलथि हेँ तिनकर सबके टीकाकरण एहिठमा भेलै अछि। और टीकाकरण के की कोना प्रक्रिया छै से अपने सबके हमसब जे की कोना टीकाकरण कयल जाइ छै, कतेक समय लगै छै और तकर टीकाकरण केला के बाद की रिजल्ट जे छै से रहै छै। सर्वप्रथम अपने सब देख सकै छी मधेपुर अस्पताल के दृश्य छियै जतऽ ई सर्वप्रथम प्रवेश द्वार छियै टीकाकरण के लेल और एहिठमा देख सकै छी अपने जे एहिठमा हाथ धोइ के व्यवस्था कयल गेल छै, सैनिटाइजर एहिठमा राखल छै। एहिठमा सबसँ पहिला हाथ धोइ के और तकर बाद जे छै से एहिठमा से अंदर जा सकै छी। ई अहाँके प्रतीक्षा कक्ष छियै, प्रतीक्षा कक्ष आ वेटिंग हॉल अपने कहि सकै छी एकरा, जतऽ जते गोटा टीकाकरण के लेल जे अबै छथि तिनका एहिठमा बैसायल जाइ छै। संगे संग टीकाकरण सम्बन्धी जे आवश्यक निर्देश होइ छै से स्वास्थ्यकर्मी द्वारा हुनका सबके देल जाइ छै एहिठमा और तकर बाद जे छै से ओ टीकाकरण के लेल आगू बढ़ै छथि। अपने सब देख सकै छी जे पूरा रास्ता जकाँ बनायल छै एहिठमा और तकर बाद प्रतीक्षा कक्षसँ जहन आगू अबै छथि तऽ ई देख सकै छियै टीकाकरण सत्र स्थल एहिठमा जे छै से बोर्ड लागल अछि और तकर बाद एहिठमासँ अन्दर प्रवेश केलाके बाद टीकाकरण कक्षमे जे छै से जायल जाइ छै। और एहि कक्षमे पहुँचला के बाद जे छै सर्वप्रथम जे आईडी वेरिफिकेशन एहिठमा कयल जाइ छै, जे जिनकर टीका लागि रहल छथि जे लिस्ट एकटा देल जाइ छै, आगूसँ जे लिस्ट अबै छै ताहिसँ सङ्गे मिलान केलाके बाद जे छै से टीकाकरण अधिकारी दू एहिठमा बैसल छथि, दू गो एहिठमा अधिकारी बैसल छथि, स्वास्थ्यकर्मी बैसल छथि। और तकर बाद अपने सब देख सकै छियै जे बगलमे एकटा छोट छिन केबिन एहिठमा बनायल गेल छै, जाहि केबिनमे टीकाकरण कयल जेतै। एहिठमा जे छै से एकटा स्वास्थ्यकर्मी बैसल छथि जे टीका लगबै छथिन और टीका लगेला के बाद अपने सब देख सकै छियै अवलोकन कक्ष। ई अवलोकन कक्ष एहिठमा लिखल छै साफ अक्षर में, यहाँ टीकाकरण के पश्चात 30 मिनट इंतजार करके जाए, यानी टीका लगेला के बाद 30 मिनट धरि जे छै से एहिठमा बैसबाक छै और तकर बाद जे एहिठमा स्वास्थ्यकर्मी उपस्थित छथि से अवलोकन करै छथिन जे टीका लगला के बाद जे छै कोनो तरहके समस्या तऽ नहि छै। एहिठमा जे छै से एकटा स्वास्थ्यकर्मी सभक एकटा टीम बैसल छै, अपने सब देख सकै छी। AEFI चिकित्सा अधिकारी एहिठमा बैसै छथि और जो कोनो तरहके समस्या अबै छै टीकाकरण के पश्चात तऽ AEFI प्रबंधन कक्ष जतऽ एकटा बेड सेहो लागल अछि, एहिठमा जे छै तुरंत जे छै से जे सब उपाय हेतै से कयल जा सकै। और एते केलाके बाद जहन 30 मिनट धरि तक टीकाकरण के पश्चात 30 मिनट तक जे छै से बिल्कुल स्वस्थ रहै छथि आदमी, तऽ तकर बाद जे छै से एहिठमासँ बाहर हुनका भेजल जाइत अछि। अपने सब देखलहुँ जे कोन तरहसँ जे छै से टीकाकरण कयल जाइ छै और आइसँ जे छै से टीकाकरण प्रारम्भ भऽ गेल अछि। लगातार क्षेत्रक नव खबर के संग, क्षेत्रक नव जानकारी के संग एक बेर पुनः अपने सबक समक्ष उपस्थित है। एखन के लेल हम हरिशंकर झा अपने सबसँ विदा लेबऽ चाहै छी। अपने सब देखैत रही मिथिला 24/7। जो एखन तक चैनल के सब्सक्राइब नहीं केने होय तऽ चैनल के सब्सक्राइब अवश्य कऽ ली। खबर अगर नीक लगैत होय तऽ वीडियो के लाइक करी, शेयर करी। कोनो सुझाव हुए तऽ कमेंट बॉक्स में अवश्य लिखी। धन्यवाद।